बाप रे बाप रे बाप रे ये बाप रे ये देखियो ना कथी ना कथी काटि लेलकै ये प्यार में ये बाप रे, ये कतऽ गेल ये पूरा रहियै प्यार झुनझुनाई है ये जेना फरने जाइ है प्यार के ये चलू ना आबि तऽ गेलियै गेल रहे झाड़ा फिरे ला उधर गाछी में हँ हाँ, ओहे पर पता नहीं कथी ने कथी झट सने ले काटि के भागि गेलै एक चादर काटि जाइयो दशहरा के दिन छै आ देख सुन के चलू मैडम गोर लगै छी मैडम बाप रे बाप रे की भेलो तोरा मैडम झरा फिर हमर घर वाला गेलै गाछी देखियौ ने कथी दिन काटि लेलकै पैर में सौंसे पैर दर्द से फरने जाइ छै पूरा झुनझुनाई है झुनझुनाइ छै हाँ पूरा झुनझुनाई है देखली नहि नहीं देखलियै काटि लेलकै भरसन भागि गेलै को पते नहि चललो पते नहीं चललै बाप रे बाप रे बाप रे रुक रुक पहिले हमरा जे छै से ध्यान कर दे कथी कटलको ए, चलू ओने बैठू बाप रे बैठ बैठ बाप रे हाँ फाड़ने जाइ है पैर के कहली एकटा रस्सी से बांधि देला पैर के से बांधबो नहीं केली नहि नहि मिललै रस्सियो एकरा तऽ बहुत जे छै से जहरीला कीड़ा काटि लेलकौ कीड़ा जहरीला कीड़ा की होइ छै माता जहरीला कीड़ा जहरीला कीड़ा काटि लेलकौ ई बता तू ससुरारि गेल छलही आँय सासुर गेल छलही गेल छलै परसू खुना परसू गेल छलही लेकिन आइ तऽ झड़ा फिरे लए गेलै तब काटि लेलकै मैया परसू जे गेलही चुप चुप परसू जे गेलही ससुरारि तोरा कोइ जे छै केकरो गोर लगली तऽ तोरा पिट्ठी ठोकि कऽ तीन बेर कहलकौ लेहमान नीके रहू हँ कहलकै छै के कहलकौ बता एकटा है हमर पितियौ तऽ साउस करकिया मौगी भुटिया बाप रे जान फाड़ने जाइए बाप रे पूरा झुनझुना गेल लोथ भगल प्यार बाप रे बाप रे बाप रे बर्दाश्त करू ना ई पहिले बता तू ससुराल गेल छले ससुराल हाँ हाँ हम गेल छले परसू खुना परसू खुना गेल छलही हाँ गोर लगलही उ तोरा तीन बेर पिट्ठी थपथपा के कहलको लेहमान नीके रहू बता के छलौ तीन बेर जे पीठी ठपठपेलकै उ हमर पितिया साफ छलै मोटकी दतलगी खुट्टा वाली मसमतिया मसमतिया छलौ ने हाँ, उहे मसमतिया दांत जेकर निकलल है बाहर खुट्टा वाली ढिरही से हमर से हमर पितिया साफ से है उहे तीन बेर हमरा ठोक के आशीर्वाद उहे देलकै कि नीके तोरा रहू बहुत मेहमान बड़ा कीड़ा सनगोई के भेजलक आ तोहर अबती काल में प्राण जा रहल छौ बाप रे बाप रे ई की बाजि रहल छी तू नहि जिंदा रह देतो ई की बाजि रहल छी हमरा घर वाला के जिया लिया मायरा हम गोर लगै छी मायरा ना नहि नहि मायरा दया करियो मायरा हे कृपा करै छी देखली ही देखली तू अपना चाची मटकी दतलगी खुट्टा वाली के बसमतिया के ओकरा से तू जादे मेल रखै छले फुसुर फुसुर बतियाइ छले कोना में जाके आ से देखिए हमरा कोन कीड़ा सन गोइ से कटवा देलक अहाँ सट सट के जाइ छलियै बतियाइ लए हमरा से नहि हेतौ और कोनो देखी के भगत के माय गोर लागै छी ए गोर लागै छै हमरा के दिया दिया माय अच्छा शांत रह तू एते कहै छ तऽ हम जे छै से अथी करै छी जल्दी करू हमर टांग फाड़ने जाइए बाप रे चल बाप रे। घुस के माटि ला मूसा के माटि दियौ ने हैया हैया हे मूसा के माटि दियौ ने बाप रे एतऽ नहि भेटतौ मुस के माटि मैया छै मैया ये सुन पाँच गो मुड़ी दुभी उखाड़ तू घर से लैती रहे उठ बाप रे मैया चल एतऽ सुत सुत हट ने एते पर सुति रहै छी सुत सुत हाँ, ठीक से रख माथा पर चलि गेलो हन बिख एकदम बचने मुश्किल छौ my के my गे my गे माय ये माता देखियौ केना नहि करै छथिन ये केनाहु नहि करै छौ नहि बहुत जहरीला कीड़ा के कटा देलको हन कहीं और मारा गोर लगै। देखियौ ने देवी अच्छा अच्छा बिसारा जा बिसारा जा बिसारा जा बिसारा जा बिसारा हाँ। बहुत जे छै से एकदम जहरीला छौ। जाय बिसरि, जाय बिसरि, बालकके जीवन एकदम संकटमे पड़ल छै, बचा दियौ, आउ रक्षा करू, रक्षा करू। जाय बिसरि, जाय बिसरि, जाय बिसरि, जाय बिसरि। जय बिसरि, जय बिसरि, जय बिसरि, जय बिसरि, जय बिसरि। पूछ पूछ। ठीक छी ने यौ? ना सुनै छी मायराम ना बोलै छै। बहुत बहुत जे छै अनर्थ अनर्थ अनर्थ। हे बिसारा, सब देवता एकदम देखी देखी सब टकाटक में छै। देख देखी सब देवी देवता सब देख रहल छौ। उ जे तोहर दत्त उलगी तोहर चाची छौ, ओ मसमसिया, उ तऽ जे साड़ी खोलि कऽ देखी एकदम नाचि रहल छौ, अपना देवी देवता के एकदम गोहार लगा रहल छौ। तोरा से के जीवन जे छै से एकदम पूरा एकदम जे छै से कठिन में पर विकरार में पड़ल छौ। अब बचनाइ मुश्किल छौ, अब बचनाइ मुश्किल छौ, बचनाइ मुश्किल छौ आब। माय माय अपन दया दृष्टि देखाइयो माय। माय अहाँसँ बढ़ि कऽ ओ नहि छै माय। अगर अहाँ चाहबै तऽ हमरा पतिके जीवन दान दऽ सकै छियै माय। ई बात तऽ छौ। आइ ओ जे छै से 100 छै तऽ हम 420 छियै। ओ बुझै छै कि माँ हम जे छै से डाइन छियै, जोगिनिया छियै। ओकरा तऽ पता होबाक चाही जे ओकरासँ जे छै से काय गुना ई झुल्ली जोगिनिया छियै, डाइन छियै। ओकरा जे छै सब दत उलगीके मसमसियाके मटकीके हम छोड़ि नहि सकै छियै। आ एतेक सोशील बालकके जीअब गरममे एकरा कीड़ा कटा कऽ देलकै हँ। देख आब, देख डनिया, आ तोरा हम देखबै छौ। जय देवी देवता सारे जे छै से जते 56 करोड़के देवी देवता छै सब प्रकट हो, सबटा जे छै से देखा दियौ अपन शक्ति। आ जय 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 देवी, जय जय विसारा, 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 जय काली, जय समोसा, जय देवी देवता। आइ यहाँ एहि बालकके ठीक नहि कऽ देबै तऽ सारे संसार सारे जगतके सबटा जे छै से एकदम अन्धेरा होतै, सब अहाँके जे छै से हाहाकार मचि जेतै। आउ आउ अपन शक्ति दिखाउ, शक्ति दिखाउ, शक्ति दिखाउ। माँ गंगे, माँ गंगे, आउ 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 आउ। संकट दूर करू, दूर करू, दूर करू। हट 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 हट। जय देवी। देख कैसा है, चल पूछ। ठीक छी यौ? मन हलुक यऽ? आँय? मन हलुक यऽ? हाँ, मन हल्लुक है। आब सब कुछ ठीक भऽ गेलै, आरो आर सब ठीक भऽ गेलै। माय रामके प्रणाम करू। बच्चा। माय राम गोर लगै छी। ठीक छै। गोर लगै छी माय राम। ठीक छै, दुनू नीके रह, लेकिन सोचि समझि कऽ जे छै से ककरो लगे सिर झुकै है। देखियौ, हम की जाने गेलहुँ हमर पितिया साउस लगतै, हम की जाने गेली पितिया साउस हमर डाइन लगतै। हाल ही फिलहालमे एकटा बड़का बेटा ओकर मरि गेलै हन, आ ओकरे मारिके ओ डाइन सिखलकै हन दतलगी मोटकी खुट्टा वाली मसमतिया। पहिले तऽ सैं के खा गेलै, ओकर बाद बेटा के खा गेलै, अब एकटा बेटा बचलै, पता नहि ओकरो मारि के खा जेतै। सब की पता छौ हमरा, सब पता छौ बालक, लेकिन हम नहि तोरा कहलियौ। जो जो, हमर आशीर्वाद सदा रहतो, आ कोई कुछ बाँका बिगाड़ि नहि सकै छौ। कनि अच्छा तऽ दिया ने। सब दै छौ, बैठ। बैठ। एकटा जंतर सेहो दऽ देब जे ओ दतालगी से मोटकी से आ भक्तुमिया से दुनू से हमरा बचेने रहत भरि दशहरा है। जंतर लैके छौ। हाँ। तब तू अइहे दोसर दिना। सतमी दिन। सतमी दिन। परसू सतमी छै, तू अइहे परसू। ले बालक, ओ गमछी ले, गमछी ले, खाली लंगा हाथ पर नहीं लिया जाइ छै। कही जय माता। जय माता। जय बिसहर। जय बिसहर। जय 56 करोड़ जय देवी 56 देवता। करोड़ देवी देवता। अपन घर के देवता। अपन घर के देवी सबके देवता। सुमेर क। सबके सुमेर के। जो बांध। बोली 56 करोड़ देवी देवता। 56 करोड़ देवी देवता। घर के देवी देवता। घर के देवी देवता। सबटा सहाय रहबे। सबटा सहाय रहबे। आ दुनू प्राणी के रक्षा करैत रहबे। हमरा दुनू प्राणी के रक्षा करैत हमरा रहबे। सुहाग के बरकरार रखबे। हमरा सुहाग के बरकरार रखबे। जो जो। देखली तो अब मोटकी चाची के मीठी मीठी बात बोल के दतल की खुट्टा वाली और भक्तू मियाँ दुनू मिल के हमरा पेश देलक आ कीड़ा कटा देलक। आँय? तऽ अहाँ कोन काम छली? आँय? लोल में लोल सटा कऽ भरि दिन बतिया पर रहि चली। आ कहै छलहुँ नहि जाउ ओकरा लग, तऽ अहाँ तऽ बुझै छलियै करिकबी लग कथी लेब, तऽ गरीबी के देख देख कऽ एकदम से चचबे चच मिलबै लए जाइ छलियै, तैं कऽ देलक। देखियौ एने कतऽ जाइ छी, केने जायब, चलू।